नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम जाने अखन अपने सबके अवगत हेबेटा करत जे 2 गति से संपूर्ण शिक्षा क्षेत्र पठन पाठन बंद भ चुकल छै आ विद्यार्थी सबक आंदोलन अखन जारी अछि। तो हम सब एक आई जे विद्यार्थी सबक आंदोलनकर्ता के कही नेतृत्वकर्ता अथवा लीडर कही अजय यादव जी छे उनका हम सब अजय छियन बातचीत करब एहि विषय में केंद्रित भक। अपने के स्वागत है जी। धन्यवाद मैम। असी मोहन रेवल वास्ते की के आंदोलन छे, क्या अहाँ सब आंदोलन करब पर एतेक चलि आयल छी जखन संपूर्ण पठन पाठन बंद भ चुकल छै, एहिमे अहूँ सब कतौ ने कतौ पढ़ाई करैत हेबै, अखन ओहो ठप भ चुकल छै। की आंदोलन, की के आंदोलन छै? आंदोलन मैम हमरा सबके क्लास 11 और 12 के छात्रवृत्ति के में नगरपालिका से जगह सबके नाम सिफारिश कयल छै, जे हमरा सबके संकट मोचन में एग्जाम रहलै। और जे जॉब विद्यार्थी सब अपने के साल के एक साल के 22,700 कतौ 25,000 कतौ 31,000 कतौ उठाइने है और उस शुल्क हम सब फिरता करे लागी कहने छियै। और उस कॉलेज से अपना मनमानी से नहीं फिरता क बुझियौ ने एक तरह से वो सब विरोध जनल नगरपालिका प्रति। नगरपालिका अहाँ सबके रही कि मतलब करे कि जाओ इसको कॉलेज स्कूल जे है अहाँ के अथी करत समन्वय करत, लेकिन ओना नहीं देखल गेल हमरा सबके। ई 2074 के लक अहाँ सब जे छै से बात उठेने, लेकिन 2074 के एन में नहीं छै, 2075 के एन में छै, शिक्षा क्षेत्र के एन में। तो अहाँ सब अखन एतेक ले 2000 अखन 80 81 में आबि कऽ जे अहाँ सब एतेक आंदोलन कर रहल छी, ई चीज सबके तऽ आगाँ अहाँ सबके जागरूक होबाक चाही ने। अहाँ सबके जेना कहि रहल छै कि अहाँ सब कतौसँ प्रचलित छियै, कतौसँ अहाँ सबके संचालन कयल गेल छै, अथवा कोनो पार्टी होय या तऽ एहिठाम के विद्यार्थी सबके शिक्षा क्षेत्र के जे छै से खराब कऽ कऽ एहिठाम से विद्यार्थी के एजेंट कहै छै बनि कऽ एहिठाम से विद्यार्थी पठेबाक बाहर प्लानिंग भऽ रहल छै, एहन अहाँ सब पर आरोप अछि। ई आरोप पूरा खेत से मैडम केला कि आप कहै छै अहाँ सब पहिले केला निकली, पहिले हम सब 11 बारह में 2080 में एली 11 क्लास में, ओते टाइम में हमरा सबके शायद ओते नहीं जानली कि तभी में, फिर पछाड़ी से हमहूँ सब शिक्षा पढ़ते गेलियै तब कैली, तब कतौ ने कतौ एगो नेवी संघ के कार्यक्रम आयल रहे, मेरे शिक्षा मेरा प्रश्न, ओहिमे कहीं हमार और एक्टिव भेली कथी कि नहीं वास्तविक में कतौ लै रहलै हमार से, से चोरा के पैसा ले रहलै जे गलत है, ई गैर कानूनी से पैसा हमार से उठाए रहलै की कर। हम ओहिसँ पहिले मैडम 22,000 रुपया बुझो से पहिले हम अपने व्यक्तिगत बात कहै छियै, हम कई बेर नगरपालिका धाल छी कि स्कॉलरशिप विद्यार्थी से कथी के पैसा लै छियै कह, जाउ ने कॉलेज वाला मिला देतै कह, कनी और कम कर देत बरू, कनी मनी पैसा को सब चाही कह, हमरा कई बेर टालले से ई बात के अंजू मैडम के काम ही किनका से? अंजू, अंजू। अंजू मैडम के भेट गेल रहलियै, अंजू मैडम नहीं रहलै, ओकरा सीट दूसरा आदमी रहलै, उ व्यक्ति हमारा रहल कहने मैम। अंजू मैडम से बारम्बार हम गेल छी भेट, हम अपने खुद गेल छी भेट, हम ही नहीं, हमारा बहुत विद्यार्थी गेल रहलै। कते विद्यार्थी अहाँ सब लगभग छी जखन आंदोलन में उतरल छियै? काल्हि के तुलना में देखबै तऽ हम सब 70-75 कोइ रहियै, आ परसू में 50 रहे, ओहू से पहिले रही 30 आदमी रही, फर्स्ट दिन केली तऽ हम सब 30 आदमी रही, गने रही आदमी, तऽ दिन दिन अहाँ सबके आदमी बढ़ल जाइ छै से बुझऽ पड़तौ। एहिसँ अहाँ सबके बुझाइए जे विकल्प निकलतै? ई आंदोलन केलासँ विकल्प निकलतै? एगो आंदोलन ने विकल्प नहीं छै, उ सब एकरा सबके रही, हम सब पहिले तऽ कहने, जेना भेलै ने मैम, तऽ ये नगरपालिका रही, कहि देने सबके रहे, पत्र काटि देने कि मतलब पैसा फिरता करऽ लागि कहि कऽ। अब पैसा फिरता करे के लागि करे, तऽ फेर हम सब गेलियै, हमरा सबके एग्जाम टाइम एलै की, तऽ एग्जाम टाइम में की कहलकै कि पैसा बुझेबी 12 के 22,000 रुपया, तब एग्जाम दे देबो, ठीक है। तऽ कहली सर अइले, मतलब एगो बहाना होइ छै ने कि मतलब सर अभी घरे पैसा नहीं छै, एना नहीं छै, ओना नहीं छै, से बात नहीं देबे, कहीं हमहूँ सब तार लिखला कि यानी हम सब नहीं देखने कि नहीं, आप पैसा नहीं देबे, कहीं यार हम देने छी 22,000, फिर 12 में कथी के 22,000 दिए, तऽ केनाहितो कऽ टायर रही देने की सर 25 दिन से हो, तऽ नहीं 10,000 दिया पड़तो ताले, तब काट देबो कहीं का, से कॉलेज वाला सबके रही कहने। अहाँ जखन नया सेशन में एडमिशन कराबऽ गेल छलियै तऽ अहाँ सबके जखन जानकारी रही स्कॉलरशिप में नाम निकलला के बाद विद्यार्थी के जे छै से पूर्ण रूपसँ पैसा नहीं लगै छै, तऽ फेर जखन अहाँ सबके पैसा के मांग केलक तऽ ओहि समय में अहाँ सबके बुझबाक चाही। किया नहीं बुझलियै ओहि समय में, किया नहीं आवाज उठेलियै? आवाज उठेने से अंजू मैडम लऽ छी उठेने, एगो हमारा फोटो दे शिक्षा सम्मेलन में जे मालपोत के साइड में ओहो हम आबि गेल रही, एक बेर कहने रही हुनका रही कहने। तऽ नहीं बुझा रहली अहाँके गेम खेल रहली, अहाँके नगर पालिके सापा मेयर होय, आपा उपमेयर होय, आपा शिक्षा क्षेत्र के जे अंजू पांडे के रहल छै, अंजू मैडम हमरा गेम खेल रहल छै से नहीं लागि रहल। हमरा सबके तऽ पूरा लागि अंजू मैडम गेम खेलै छै, एगो कहै छै ने एगो कंधा पर दूगो बंदूक चलाबि रहल छै, वास्तव में ओ जे कहि रहल छै। हमरा आइ कतेक दिन से कहि रहल छी, ओ दिन ओकरा अते मतलब अथी केली कि है न मैडम हुनु पर्यो, है न मैडम है न, हेर ल बाबु आजदेखि म शिक्षा एन पढिरहेको छु, त्यसरी हामीले भन्नुभएको थियो। उहाँलाई कसरी बनाइदिनु भएको छ शिक्षाको त्यो संयोजक मलाई थाहा लाग्दैन। ओही समय में अहाँ सबके आवाज उठबाक चाही, लेकिन अखन जे अहाँ सब आबि कऽ आब जे लगभग लगभग अहाँ सबके एग्जाम भऽ चुकल छै एकटा, अखन अहाँ सबके जे छै से पठन पाठन के अति आवश्यक छै, जरूरी छै। जनै छै कि 11 तऽ आदमी होना होम सेंटर रही छै पास भऽ जाइ छै, 12 में बहुत ज्यादा मेहनत करऽ पड़ै छै, 12 में सबसँ विशेष आदमी के जे छै से पढ़ऽ के लेल दिन राति मेहनत केला के बाद मात्र उत्तीर्ण होइ छै। तऽ अखन एहन समय में ई आंदोलन सँ अहाँ सबके पढ़ाई शिक्षा पर जैसे नकारात्मक लेते कि नहीं असर? लेते कतौ न कतौ लेबे करतै मैडम, नहीं लेते से बात नहीं छै, लेकिन विद्यार्थी पर अपन निर्भर पड़ै छै कते ओ आर्जन करि सकै छै से बात। पढ़ऽ तऽ पड़तै हल्का, नहीं पढ़तै से बात नहीं छै, हल्का नहीं बहुत पढ़तै ओइसे। आब कते विद्यार्थी छै से जकरा एजुकेशन से बहुत अथी रहल, हमहूँ मतलब कहब तऽ बहुत अथी छलियै, लेकिन कतौ न कतौ अभी एहिमे डिस्टर्ब भऽ रहल छै आन्दोलनके लऽ कऽ। अहाँ सबके आन्दोलन में के सब साथ दऽ रहल है, के सब सहयोग कर रहल अछि? पाठकला कही अथवा संगठन वाला कही, संगठन वाला कही, के सब अहाँ के साथ दऽ रहल अछि? अभी तक कोनो संगठन वाला नहीं आयल, जेना हिसान बंद केलकै तऽ वएह अथी में गेलै, पक्ष में पैप्सन गेलै, एन पैप्सन गेलै, एगो के फर्स्ट में देखलियै कोनो बोर्डिंग प्राइवेट अथी छलै सेहो गेलियै ओकरा सबके पक्ष में। लेकिन अइया हम सब विद्यार्थी आन्दोलन करि रहल छै 3 दिन से, ओहि 3 दिन के अथी में काल्हि नेपाल विद्यार्थी संघ के युवा सबके मात्रे हमसब देखल गेलै। ओहि बाद बाकी कोइ नहीं, मतलब एगो कॉल होइ छै से कॉल एगो आइ भोरे भोरे छलै केने कि भाई केना सब कहि कऽ जायल छलै कहने, ओहिसँ बेसी कुछ नहीं। अहाँ सब जखन अखन एहि पढ़ाई के बारे में बहुत ज्यादा बुझै छियै, जखन पहिने से आदमी ओतेक रहै छलै 11-12 अथवा ओतेक आदमी से पास एकटा महत्व अलग छलै, सरकारी स्कूल स्थानीय सामुदायिक स्कूल सब पढ़ल आदमी सबके बहुत ज्यादा महत्व छलै, आदमी सब बहुत आगा तक गेल छै। लेकिन अहाँ सब जे ई अखन के जे अवस्था छै शिक्षा क्षेत्र के, तऽ अहाँ सब स्थानीय समुदाय पर किया नहीं दबाव दै छियै जे उ नीक बनेतै तऽ अहाँ सब नाम निकालि कऽ समुदाय के स्कूल में अखन 11-12 बैचलर तक पढ़ाई भऽ रहल छै, बहुत ठाम एहन छै, तऽ किया मतलब जे छै अहाँके प्राइवेट कैंपस रोजऽ पड़तै? अगर ओहि शिक्षा क्षेत्र के अगर नीक बनातै स्थानीय सरकार तऽ एहिमे अहाँके की कहब छै? हम अभी तो कहै छी मेयर साहब के कैला मॉडल मीट यताउती में नाम सिफारिश कर छै, संकट मोचन छै यताउती छै, सब सरकारी वाला के बढ़िया बनबो, हमरा सबके नाम ओहो सिफारिश कर दिया, तऽ हमरे सब रे आबे वाला पुस्ता रहे से, एतऽ से इंग्लिश कुछ नहीं, और व्यवस्थित रहते तो बोर्डिंग में प्राइवेट में अथी नहीं कर पड़ते, नाम सिफारिश नहीं कर पड़ते। अहाँ सब अखन जे प्राइवेट स्कूल जे कैंपस वाला अथवा स्कूल वाला पर दबाव मुलुक जे अखन आंदोलन कर रहल छै, उ दबाव मुलुक कार्यक्रम अहाँ सबके तऽ करबाक चाही जे ई सरकारी स्था जे सामुदायिक स्कूल छै ओहि पर अहाँ सबके दबाव बनाबाक चाही, ओकरा बेटर बनेबाक चाही, ओहि स्कूल के पठन पाठन शिक्षा क्षेत्र नीक होबाक चाही, टीचर विषय मतलब अनुसार से होबाक चाही, ओहि पर दबाव अहाँ सब बनेबै तऽ आगामी दिन में अहाँ जकाँ और भाई सबके दुख नहीं भोगऽ पड़तै, तब प्राइवेट के आशा नहीं रहि जेतै, आश्रित नहीं। तऽ ओकरो सबके तऽ एकटा ई छै ने जे चलेतै तऽ केना चलेतै, ओ सब कतौ ने कतौ जाकऽ मार में पड़ि रहल छै। अगर शिक्षा के में ध्वस्त नहीं करऽ के रहती मैडम, तो एगो बात हमरा अहाँके बुझे पड़तै कि इतिहास में एगो रड़ा 11-12 चले छलै जे शायद कतौ नहीं हटेतै, हमरा जे तक बुझल है कतौ ने कतौ सब एक सरपंच रहे, खेल रहे, ओहि टाइम से ओ सब रहे के आब जन्मै छै बच्चा तऽ एके बेर भाते नहीं खाइ छै, पहिले दूध पी छै, तेना हमरा सबके कोई एगो गार्जियन के रूप में कोई गाइडलाइंस करे वाला नहीं रहले। एहि कारण से अब बात अब बुझि रहल छियै, तऽ देख रहली, ताहि पर कनि बेसी हमसब अथी करि रहल छियै। ई अहाँ सबके आंदोलन के लगभग क्या दिन भऽ चुकल? आइ जमा 3 दिन हो। 3 दिन, कते दिन तक सोचने छियै जे एहिना आंदोलन जारी राखिए? सबसे पहिले तऽ हम ई कहब सब गोटे में, विद्यालय सबसे पहिले और छात्रवृत्ति तत्काल छोड़ि नहीं दियौ, अभी मतलब अथी के रहू, जे विद्यालय है से काल्हि संचालन हो पड़ले है, ई नहीं फिर काल्हि, हम सब काल्हि सी डी ओ कार्यालय गेल रहे, सी डी ओ कार्यालय नहीं, एस पी हमरा सबके बोलेने रहे, ओहि गेली ओकरा कहली कि सर तपाईँ जसरी हामीलाई फोन गर्नुभयो कि होइन बाबु आन्दोलन बन्द गर्नुपर्छ, त्यसरी तपाईँ हिसान प्याप्सन एन प्याप्सनलाई कल गरेर भनौँ न भोलिदेखि जसरी पनि भए पनि विद्यालय खोल्नुपर्छ, कुन आधारमा तपाईँ बन्द गर्नुभएको छ? हम अरू एस पी के काल्हि कहली, त कहलकै ल न ठिकै छ, भोलिको लागि छोडौ, भोलि बस्छौँ हामी सबैजना, पर्सिदेखि जसरी भए सञ्चालन हुनेछ। अब म अहिले नि यताबाट भन्न चाहन्छु सबैलाई कि काल्हि से विद्यालय सञ्चालन नहि भेलै तऽ नहि एस पी के बात सुनिकऽ, नहि सी डी ओ के बात सुनिकऽ, हम सब काल्हि सब फेर आन्दोलनमे रहबै आओर हमरा सबके आन्दोलन जारी रहतै, से हम सब गोटेमे अवगत कराबऽ चाहै छी। ई आन्दोलन अहाँ सब के जेना करै छी ताहिमे देखै छी जे आदमी अबैत रहै छै, यात्री सब, तऽ हुनका सब पर अहाँ सब देखै छी जे एकदम गाली गलौज अथवा हुनका सब पर दबाव देनाइ, ई विकल्प सही नहि छै ने? अहाँ सब शान्ति भऽ कऽ सेहो आन्दोलन कऽ सकै छी ने? मैडम, अभी तक हमसब गाली गलौज ककरो नहि छी देने। हाँ ठीक है, बाटो अवरुद्ध कयने छी, नहि कयने छी से बात नहीं है। अइये 30,000 लगभग हमरा 30,000 से बेसी विद्यार्थी अभी मारामारमे पड़ल छै, जे आइ 3 दिनसँ विद्यालय नहि गेल छै। 30,000 से बेसी विद्यार्थी जाहिपर किनको चासो नहि छै। हमसब आधा घंटाके लागि बाटो अवरुद्ध करी तऽ पूरा जनकपुर हिल गेलै कनि खालके लागि। अहाँ सबके की मांग छै कि ई हमसब हमरा सबके मांग सेहो पूरा होबऽके चाही, एहि स्कूल अच्छा नहि हो तऽ अहाँ सब आन्दोलनमे रहबै, लेकिन शिक्षा क्षेत्र जे छै खुलि जेबाक चाही। खुलि जाय चाही, शान्तिपूर्ण क्षेत्र छै, ओकरा शान्तिपूर्णे रहऽ दैके लागि हमसब विनम्र आग्रह करि रहल छी। केहन छै अहाँ सबके, केहन लागि रहल एहिठामके जे शिक्षा क्षेत्रके बात जे तरीकासँ अहाँ सबके जे सरकार केने छथिन मेयर साहब, तऽ ओहि अनुसारसँ अहाँ सबके छै ओहन देखऽमे आबि रहल अइ जे शिक्षा पर जते पैघ पैघ बात केने छथिन ओ बात सब सहीमे लागू भेल छै? केहन बुझाइए अहाँ सब, केहन फील केलियै ये? लागू रहि भेल तऽ शायद हमरा सबके आन्दोलन नहि उतरऽ पड़ितै, से मुझे पड़तै। एहिमे कतहु अहाँके केना बुझा रहल अइ, केहन अखन जेना अहाँ सब आन्दोलनमे छियै, अहाँके जे स्थानीय सरकार अछि से घूमऽ गेल छथिन, धर्म तीर्थमे गेल छथिन, की कहऽ चाहबै अहाँ, केहन बुझा रहल? केहन विकल्प बुझै छी जे काल्हिके डेटमे हेतै ई जनकपुर धामके? हाँ, जनकपुर धाम हम एगो स्टेटस सेहो अथी केले कि विद्यार्थी मारा मार मार मेयर साहब तीर्थ या धाम, का मतलब कनि अनसस्पेक्टेड कमेंट सब सेहो आयल रही, तऽ हम लास्टमे डिलीट रही कऽ देने। शायद तीर्थ यात्रा पर गेल छी, उ रही कहने कि उ तऽ लागू रही कऽ देने मैडम, हमरा सबके तऽ मेयर से तत्काल के लेल तऽ सरोकार रही, उ सब तऽ लागू कऽ देने छै कि नहि लू कार्यान्वयन कऽ देली कहि कऽ अहाँके पैसा फिर्ता कऽ देत, से हम चिट्ठी काटि देली कैंपस के, उ शायद ओ कमेंट सही रहै छै तीर्थ यात्रा पर वाला से। अहाँ सबके आन्दोलन अखन जारी रहबे करत? जारी रहत मैडम। अभी एहिमे अहाँ सब जेना अखन जे आन्दोलन के जे केहन मोड़ देबऽ चाहै छी फिर काल्हिसँ, जेना अगर अहाँ सबके अखन जेना समन्वय के बात छलै, अखन हुनका सबके सेहो समन्वय भऽ रहल छै नगरपालिकामे, तऽ ओहि अनुसारसँ अहाँ सबके की की बुदा रखने छी? अगर फिर जे अहाँ सबके अगर समन्वयमे बैसेतै, अगर बुदा नहि मिलतै तऽ एक बेर हम चाहै छी कि अहाँ सब जानकारी कराबी जे की छै अहाँ सबके अपेक्षा, की छै अपेक्षा? की छै मैडम, निर्णय हमरा सबके तऽ भए गेल छै, मेयर के आओर नेवी संगे सेहो हस्ताक्षर भए गेल छै। एतावती मतलब जे छै जे निर्णय भऽ गेल छै, कार्यान्वयन करबऽके लागि हमरा जे दबाब दिअ पड़तै, आब नहि बदलऽ पड़तै, या तऽ ओ सब शिक्षा एहन बनेतै नगरके पालिकाके बनेतै अपन, तऽ हम कहै छी 2075के टेक कऽ बनाबऽके लागि बनू। कैला कते विद्यार्थी एहन छै मैडम, अहाँके वास्तविकमे हम कहि रहल छी, एगो रवि शाह नामके भाइ छै की, ओकर नाम 3 नम्बरमे नीटमे सिफारिश होइ गेल, बेचारा पैसा नहि तीरऽके बावजूद अभी संकट मोचनमे छै, आब विद्यार्थी से भेट सकै छै पैसा नहि तीरऽके बावजूद। एगो विद्यार्थी एहन हमरा देखा पड़ल ओहिमे कि भाइके कैंसर छै, पापा विदेश छै, पापा गाँवमे बसै, ओ पैसा नहि तीरल छै, एहन एहन अथी। आओर स्कॉलरशिप बना ले, स्कॉलरशिप मतलब ओकरा स्कॉलरशिपमे केला नाम निकललै कि हमरा पैसा नहि लागतै जब बढ़िआँ कॉलेजमे अध्ययन करऽ पायब, कतहु ने कतहु ताहि लागि रहै स्कॉलरशिपके एग्जाम देने सब, लेकिन एकरा साथे ओ नहि भेलै की ई सब अपना मनमानी ढङ्गसँ जे भेलै, कोनो 30,000 कोनो 35,000 अपना मनमानी। एडमिशन करैमे जाइ छलै कैंपसमे तऽ की अहाँ सबके कहै छलै तखन, की कहि कऽ अहाँ सबके स्कॉलरशिपमे जखन पूरे एकरा माफ छलै, ठीक छै, एको रुपया नहि लागऽके बात छलै, तऽ फेर अहाँ सबके की कहि कऽ रुपया लेने छै कैंपस? कैंपस फर्स्ट के एडमिशन करबै गेली कि सर हामी स्कॉलरशिप स्टूडेंट हो भनेर, लौ न ठिकै छ बाबु, हामी पनि कुरा गरेको छौँ, तत्काल 10,000 रुपियाँ देऊ, एडमिसन हामी गरिदिन्छौँ। 10,000 रुपियाँ दिए पछि तपाईँले अरूलाई नगरपालिकाले भन्छ फिर्ता गरिदिनलाई भने फिर्ता गरिदिन्छु, यत्रोसम्म बोलेछ उहाँहरू। एकटा चीज हम अहाँ से पूछऽ चाहब, फिर हम अहाँके क्रॉस करै छी, फिर वएह प्रश्न दोहराबऽ चाहै छी कि अपना घरसँ चाहतै जखन जे हम कहै छै अपना घरके दालि केओ नहि चाहै छै मतलब गिल गरी, तऽ ओहि अनुसारसँ किया चाहतै जे अहाँके प्राइवेट स्कूलवला जे हम जे स्कॉलरशिपवला बच्चाके पढ़ाबी? मैडम हम अहाँ ककरो मानै छी। प्राइवेट स्कूल छै, बस छै ओ प्राइवेट स्कूल छै, अही नगरपालिका के भीतर छै ने, वही मेयर मेयर साहब के भीतर की साहब योगदान किछु बुझा रहल है जे जे सरकारी के जे मतलब नीक नहि कऽ सकै छथिन सामुदायिक विद्यालय की, वहाँ के प्राइवेट के की नीक करतै, की हुनकर योगदान छै? प्राइवेट के नीक करते नहीं नीक करते वो प्राइवेट वाला के हाथ में चाहिए, मेयर के तत्काल अथी करे। हाँ, मेयर के पर ध्यान दिया पड़ते कि सामुदायिक विद्यालय के जते जल्दी हुई ओहिसँ बेटर बनऽ पड़तै सरकारी से, सॉरी प्राइवेट संस्था से बेटर के सामुदायिक संस्था शिक्षा संस्था बनऽ पड़तै से हम गुरदार। अहाँ सबके अखन सबसँ बड़का एकटा की छै विडम्बना भऽ चुकल, जेनाकि विद्यार्थी सबके जे हरेक किछमे जेना एकटा एग्रेसिव चाहे किछु भेलै नहि भेलै आंदोलन पर डायरेक्ट अहाँ सब उतरि जाइ छियै, कि एकटा कॉन्सेप्ट मानसिक बनि चुकल छै, मानसिकता नहि तक कॉन्सेप्ट यौ ई ककरो रहर नहि छै मैडम से हम आंदोलन करै जेती हम ई करै जेती, ककरो रहर रहर नहि छै मैडम, ई बाध्यता छलै। हमसब आंदोलन में कोन विषय कि विद्यालय बंद भऽ गेलै कहि कऽ सूचना एलै किसान के, किसान पैप्स तीनों के एक एक हस्ताक्षर भऽ कऽ सूचना एलै कि भोरे देखी विद्यालय बंद हुन्छ, तब हमसब आंदोलन पर उठे। नहीं एक चीज कहू जे अहाँ सबके एकटा एहिसँ पहिनहु अहाँ सब छलियै जे कार्यक्रम चलेने किछु मीडिया में जाहिमे स्पॉन्सर भऽ कऽ कार्यक्रम सब चले, तऽ की छलै ओ बात, की छै की बात मैडम? अहाँके जखन ये स्कॉलरशिप वाला बात लऽ कऽ कोनो कैंपस पर अहाँ सब मतलब आरोप छलै लागल से फलानो कैंपस एते रुपया लऽ कऽ जे छै से स्कॉलरशिप के विद्यार्थी के सम्पूर्ण फीस जे छै से लऽ चुकलै, ई की रहे? ओहोमे स्पॉन्सर करा करा को कार्यक्रम चलल छलै। नहीं मैडम, स्पॉन्सर नहीं रहली। स्पॉन्सर हम सब देखने छी स्पॉन्सर करे, ए स्पॉन्सर में क्या करऽ पड़लै? आज पर अहाँ सबके जेना आरोप जे लगाबऽ के डायरेक्ट अहाँ सब लगेने छी कैंपस पर, तऽ ओहि अनुसार से अहाँ सब समन्वय करती अथवा ओहि के समन्वय में जाकऽ आगे से, लेकिन अहाँ सब तऽ किछु ने किछु कतौ ने कतौ जाकऽ ई चीज लागि रहल छै ओहि के आधार में कि अहाँ सब कतौ ने कतौ जाकऽ जे छै से कैसे ने रिमोट कतौ रहै छै आ प्रचलित कतौ रहै छै, चलित रहै छै, ओहि अनुसार से अहाँ सबके देखऽ में लोक लऽ रहल ये। नहीं गलत बात छै मैडम, एगो हम अपनो कतौ ने कतौ एगो नेवी संगी कहै छी अभी हमरा सबके ई कार्यक्रम केंद्र से चलल है। अभी एगो हम छात्रवृत्ति के विद्यार्थी भऽ आंदोलन करै छी कि नेवी संघ के चीज तेइस के लऽ कऽ नहीं, अभी हम मतलब कभी तऽ पूरा एगो स्वतंत्र के रूप में, ई नहीं कि स्वतंत्र में हम कतौ ने कतौ वास्तव में नेवी संघ से छी लागल, लेकिन एगो बात मैडम बुझऽ पड़तै और छात्रवृत्ति विद्यार्थी हम अपने भेला के कारण से और बहुत विद्यार्थी कहलकै कि भैया कि तो सब नेवी संघ वाला छा कि केना हम आंदोलन करै तोरा से हमरा करे रहले। हम कहली भाई कि अभी तोरा संगे हम स्वतंत्र छी, लाइक हम छात्रवृत्ति के स्टूडेंट छी, तो छात्रवृत्ति के स्टूडेंट छी, हम तोहर दायित्व बनै छौ कतौ अहाँ कान के एनपैक्सन पैप्सन के बार बार दोषी कहै छियै, ओ दोषी छै कैलकुलेट बंद कऽ देलकै कि सॉल्व हो देलकै, एहिमे अहाँ सबके ओ दोषी लागि रहल है कि एहिमे दोषी अहाँके मुख्य के लागि रहल है? दोषी मुखिया मुख्य दोषी के छै? नगरपालिका, नगरपालिका नगरपालिका के माने से अहाँ सबके दबाव मुलुक नगरपालिका पर बनेबाक चाही ने? नहीं मैडम, हमारा सबके एगो अथी रही कि विस्तारे कोनो आंदोलन होइ छै, अब डायरेक्ट नगरपालिका नहीं, जब फर्स्ट आंदोलन है हमारा सबके आगे, अब फर्स्ट में हमारे सीटों के पत्र दिली, तब से मुख्यमंत्री कार्यालय गेली तऽ अहाँ सबके जानकारी पायल कि आई विदा है की का, तब जानकारी रूम सवेरे रही के लिए, तो जानकारी नहीं रहा कि आई विदा है की का, तो वही गेली तो कहली विदा है की का, तो कहली ठीक है से। और तब हमारे फिर काल्हि होई के बिहान में भानु चौक पे कनिक आधा घंटा जती और रुकली टायर बारली विरोध प्रदर्शन के लिए, और शाम में यहाँ एस पी आर बुलाई किया था और ठीक से हम सब विरोध के लिए। नेता सागा के राजनीतिक में जेबाक के लेल एकटा होइ छै नेवी संघ के चाहे विद्यार्थी के आंदोलन काल से एकटा जे बाद में आगो आबऽ के लेल जे छै से वायरलो होबऽ के लेल आंदोलन में आबि जाइ छै। नहीं तऽ आब एक बेर हम टिकटॉकर नहीं छी मैम कि हम सब कतौ नाचे लगबै तेहन नहीं छी ना, बात तऽ से छै ने। कतौ ने कतौ हम सब खबरदारी के लिए से बुझऽ पड़लै नगरपालिका के कि नहीं विद्यालय बंद है तऽ सही में घाटा में छै। हाँ मान ली हम 11-12 के छात्रवृत्ति के लोग समस्या छै ने, 10 से नीचा केला बंद सीखे मैम, काल्हि मिलने का सुई 12 के एग्जाम अभी ठीक है, 12 के तो 2 दिन बंद कहते कहती ना कि नहीं आज से पहले नहीं करूँ तो हम संचालन करूँ, ये वो बात रहे, वो ये रास्ता रहे मैडम, ये नहीं कि नर्सरी से लग कक्षा 12 तक यहाँ बंद कर दिया, मतलब ये कोनो माध्यम से वो अथी नहीं भेलै की सही नहीं भेलै। तो अहाँ दुनू गोटा अगर नहीं मतलब तो एन हो ना भऽ सके नहीं कि जखन आ जब जानै छी कि नगरपालिके अगर गेम खेल रहल छै में से नगरपालिके से गेम खेला रहल छै, तो अहाँ दुनू गोटा के मिलकर दबाव नगरपालिका को देबाक चाही। नगरपालिका तो हमारे जो समन्वय में कॉलेज मैडम, और और बात के समय में अहाँ सबके इहो चीज कहने मेयर जे अहाँ सब आंदोलन करू पाछा हम छी आ तीर्थ यात्रा से आयब तऽ हम अहाँ सबके जे छै से कार्रवाई करबै कैंपस सब, इहो बात सब आयल छै। तऽ अफवाह बात छै मैडम, पूरा पूरा अफवाह छै, हमरा सबके ओहन कोनो जानकारी नहि। तऽ से मेयर साहब अहाँके उकसाहट केने अहाँ सबके? हमरा सबके मेयर उत्साहट केने तऽ अगर कोनो ने कोनो प्रूफ होतै तऽ देल जाय, लेकिन ई गलत बात छै मैडम। एगो हम जानकीके भूमिमे रहिके कहै छी व्यक्तिगत, ई गलत बात छै, ई एना कोनो किसिमके नहि अथी छै। की कहने महानगरपालिका कली समन्वय भऽ चुकल, केहन समन्वय भेल अहाँ सबके? मैडम ओ 2075 लाई 12 दफा के थियो, शैक्षिक स्तर 2080 81 81 82 में कक्षा 11 र 12 में छात्रवृत्ति अध्ययन गर्न सिफारिस भएका विद्यार्थी अनिवार्य तथा निःशुल्क शिक्षा समन्वय एन 2075 को दफा 27 को उपदफा 3 र लिएको अन्य शुल्क सम्बन्धी विद्यार्थी अविलम्ब विद्यालयबाट फिर्ता नगराउनेमा, फिर्ता नगरेमा कानुनी बमोजिम कारवाही हुने व्यवहार रहल छै। अहाँ सबके पक्ष बुझि चुकल छी। अगर अहाँके मेयर साहब नहि केलखिन कारवाही, अगर अहाँ सबके फिर्ता पैसा नहि कैंपस केलकै तऽ अहाँ सब की करबै? मेयर के बात रही जे तक तऽ मेयर के हम एहिसँ एगो बात कह सकै छी, बैग तऽ अभी तक तऽ नहि गेल छी मेयर के नगरपालिका के बारेमे, कहूँ ई दिन नहि अबै कि हमरा नगरपालिका के भीतर बड़का ग्राउंड छै मैम, भीतरे घुसिके टायर मारऽ पड़ै से ओ दिन नहि देखऽ पड़ै कि विद्यार्थी सबके या तऽ नगरपालिका के ओहन नहि कोन किसिमके आबै, से हम एगो आग्रह करै चाहै छी। सबसँ पहिले ई विद्यालय सञ्चालन करा दू, काल्हिसँ अनिवार्य रूपमे करही पड़तै से जेना करा दू, से हमरा सबके मान्यता छै। चलू अजय जी, बहुत बहुत धन्यवाद अहाँके, हिनकासँ बातचीत केलहुँ। जहिना कि तहिना हिनकर बात जे काल्हि हिनकर मांग छनि जे जल्द से जल्द हिनका सबके जे शिक्षा क्षेत्र बंद भऽ चुकल छै, किछु अहाँ बात चाहै छी? एगो सम्पूर्ण अभिभावक सबमे आग्रह करऽ चाहै छी हम, विद्यालय बंद कोनो एगो साधारण बात नहि छै। हमरा विचारमे भाइ जनकपुरमे पहिले पटक एना विद्यालय बंद कऽ कऽ विरोध केने छै विद्यालयवला सब, जे हमरा लागि रहल हम देखल अनुसार, हमरा बुझाइ अनुसार कि पहिले बेर हम अभिभावक से सबके तऽ कतौ ने कतौ जाकऽ मानसिकता नहि हेतै, उनको सबके टीचर के पैसा देबे पड़तै, सब चीज देबही टा पड़तै, उनको सबके कतौ ने कतौ पढ़ती परिस्थिति से कह जाइ छै नहि, लेकिन सब किछु मतलब आइ तक एहन विधा में विधा नहि दै छै प्राइवेट स्कूल, तऽ ई अखन ओ सब कतौ ने कतौ हेतै पीड़ा नहि मैडम भऽ सकै छै, भऽ सकै छै, नहीं पीड़ा रो कथी होतै ओ सब से हमरा कह जाते बात, पीड़ा रो कथी होतै? देल चीज के वापस नहीं करऽ चाहै छै। हाँ, नहीं करऽ चाहै छै, देल चीज नहीं करऽ, लेकिन ई तऽ हमरा आरके तऽ रही कहने कि नहीं मतलब दह बुआ तले अगर नगरपालिका हमरा आरके कह देतै तऽ हमसब फिरता करबै, सेहो रही कहने। चलू। मैडम एगो बात कहलियै, अभिभावक सबसँ हम ई अनुरोध करऽ चाहै छी कि दैनिक 30,000 विद्यार्थीके अफियार पड़ि रहल छै, हमरा सबके कतहु ने कतहु आन्दोलन खल्लो विद्यार्थियोके लग लगल छै कि मतलब 85टा विद्यार्थी पीड़ित की कऽ सम्पूर्ण अभिभावक सबसँ एगो विनम्र आग्रह करऽ चाहै छी कि अपने सब विद्यार्थीके आन्दोलन पठा कऽ हल्का सहयोग हमरा सबके कर दी, से अपेक्षा छै, कैला कि कतहु ने कतहु हमसब एगो परिवर्तनके बात कहि रहल छी से बुझै छी। चलू धन्यवाद अहाँके। ई शिक्षा क्षेत्र बंद भेलासँ अखन विद्यार्थी सबके पठन पाठनमे सेहो समस्या भेल अछि, आ काल्हिके डेटमे अगर ई आन्दोलने अगर कऽ रहल छै तऽ किछु अगर एहन वो आन्दोलन से किछु जे ग्रुप अगर जे रूप लऽ ले, किछु अगर हानि नुकसानी भऽ जेतै, एकर दोषी के? ताहि दुआरे अखन समयमे जे स्थानीय सरकारके सरकारवला सब निकाय सबके जे सम्बन्धित निकाय सबके एहिमे चासो लेबाक अति आवश्यक छै, जरूरी छै। तऽ हम इनका धन्यवाद देबऽ चाहबनि। अखन टॉकसँ हम विदा लेब। नमस्कार।